बनल छी यौ तोहर गलिया केने छी हमर मलिया देखही नयरबा के केहन भ गेल हुलिया बढ़ै छौ बेचैन गेरनिया मुश्किल भ गेल जीना लाले जिलेबी हाय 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 लाले जिलेबी लाले जिलेबी टा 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 लाले जिलेबी गे लाले जिलेबी लाले जिलेबी लाले जिलेबी जिलेबी लाले गे हा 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 गे जिलेबी लाले गे गे कोई न नजर में आवे गे जिलेबी लऽ ले कतऽ गेलै एनही हमर माल के घर है छोरी लाल मुनिया के कहलकै छल जे एम्हरे हमर बियाह भेल है लेकिन घर केनी है बहुत दिन पहिले आयल रही हाँ हमरा बुझे ई घर लगै देखै छियै जिलेबी हाय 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 जिलेबी ला लिया जिलेबी हाँ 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 जिलेबी हाय हाय ये हाय जिलेबी वाली हाँ गरम जिलेबी है बाप रे बा एकदम अखने तुरंत तेल में से निकाल लिया ना तुरंत हम लऽ के चले ने बेचे आँय, रखियो ने ये लिया ना जिलेबी हाय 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 ये केना हाय हाय अहाँ करै छियै जिलेबी गरम देखियो यऽ हमर जिलेबी केना दै अरे छियै? तुरंते बनेलियै ना लऽ के एलियै ना बेचे लए जिलेबी हाय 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 लिअ ना ज्यादा नहि दै छियै है ये? 80 रुपए किलो दै छियै 80 रुपए हम्म। ए धुर जाओ ओ जे आबै छलै एगो बुढ़िया से 85 रुपए किलो दै छलै अहाँ 80 रुपए दै छियै जिलेबी 80 रुपए नहि तऽ तू कभी तऽ हम तोरा फ्रीएमे दऽ देबो ये एना अहाँ किया बोलै छियै ये हटि कऽ रहू ने अरे हम हाईटेक के छी आर कथी हाँ हाईटेक के छी जिलेबी लैके हो तऽ लिअ कहलहुँ जे 50 रुपया देबै 50 रुपए नहि देबै तऽ हाय सुन ना। आइए हाँ अहाँके साड़ी नहि यऽ जे ई अहाँ जे छै से घाघरा पहिनने छियै गिद्दा गिद्दा अरे हमार सबके फैशन है कन हम सब ई नहि पहिरबै तऽ के पहनतै आइए हम्म। तऽ अहाँके घर कतऽ भेल ये जे ई वाला भेष घर भेलै बिंदेखलपुर अहाँके दुल्हा की करै छथिन दुल्हा हँ दुल्हा हमर चप्पल जूता सियै है ओ चप्पल जूता सियै यऽ अहाँके ई भेष बना कऽ अहाँके देने यऽ लेकिन हाँ। दूर जाउ कोनो भेषमे रहू हँ जिलेबी दिअ हमरा 50 रुपैआके 50 रुपया के हाँ। कते लेबै 1 किलो 50 रुपैआ हमर ओ आबै छलै बुढ़िया 50 रुपए किलो दै छलै जे तू कभी तऽ तोरा हम फ्रीएमे दऽ देबो ये एना किया अहाँ करै छियै फ्रीमे केना के करी बता केना करी आँय केना करी बोल ने सुनू ये अहाँ किया हमरा हाथ पकड़ै छी तऽ हाथ नहि पकड़े तऽ कथी पकड़े गोर पकड़ियौ आँय पहिले बता तो बोल ने हाथ नहि पकड़े तऽ गोर अहाँ पकड़ियौ सुनू ने ये दागि दै छै छोड़ा नाहित कर रहल छै ओ बुढ़िया आबै छलै तऽ चुपचाप रहै छलै आ ई अहाँ हमरा पकड़ धकड़ किला करै छियै की अरे कहै छी पकड़ धकड़ करबै नहि तऽ की आँय आ, जा गिद्दा ई केहन जे छै ये धोछिया दिमाग खराब करै छियै की गे हम धोछिया नहि छियै हम धोछबा छियै धोछबा धोछबा ई की बाजि रहल छी अहाँ देखिए हम के छी गे माय गे माय मंगला तू हाँ गे हम रे एहन भेष बना कऽ तू किया अयली हन रे तऽ की करती गे तू ही बता आँय आओर हमरा पास कोनो साधन नहि छलो तोरासँ मिलैके लेल आ तोरा पता हौ, जहियासँ तोहर बियाह भेलौ तहियासँ बुझी हम काहि काटि रहल छी दर दर भटकि रहल छी लेकिन तोरा एको अथी चिन्ता फिक्र हौ आँय जे तोहर लभर केना रहै हौ नहि रहै हौ आ तोरे चक्करमे हम गाँव गाँव नगर नगर जिलेबी बेचै छियै जे कहाँ हमर लभर होतै कहाँ हमर ललमुनिया होतै कोन हालमे होतै नहि होतै लेकिन रे एको दिन तोरा मंगला, चिंता फिक्र नहीं तोरा हम जहिया हमरा बियाह के दिन ठेकान पड़ि गेलै तऽ तहिये तऽ कहलियौ जे दुनू गोटा कतौ भागि चल तऽ तू नहि भागली तऽ आब तऽ हमरा बियाह भऽ गेलै तऽ तू एहि गाँव किया अयलह तोरा पता छौ जे हमर दुल्हा कते बदमाश छै हमर घरवला सब कते बदमाश छै आ देखतौ तऽ कते जे छै तोरा फजियत करतौ से बतैयौ कथी करते जे होते जे हमरा पहचानते तब ना ताहि दुआरे हम भेष बदल के लियो हन रे किया तू अइले मिले रे भीतर से मन हमर हिले रे जोर निरमोहिया आ जेते हमर सैया रे आ धोक तोरा चूर देतो रे जो ने रे मंगला बड्ड खराब छै हमर दुल्हा रे बड्ड बदमाश छै। कुछो रह, हम नहीं जेबो, की बुझली? हम तोरा से मिले ला लियो हन, तोरा ला जिलेबी ले लियो हन, तू जिलेबी ल ले। हम की नहीं बुझली? लेबो जिलेबी मंगला, हम तोरा हाथ जोड़ के कहै छियौ नहीं मंगला। बता, तू इहे चलते प्यार केने छली? हाँ? मंगला तू प्यार रे, तू हमरा साथे तू खिलवाड़ केलही। हम खिलवाड़ नहीं केलियो हन मंगला। प्यार तू केली हमरा से, शादी कऽ लेली केकरो और से। एको बेर सोचली ही कि हमरा दिल पर की बीते है नहीं बीते है? हाँ? मंगला आइ जे छै से जानै छी, जहिया हम इसकुल दुनू गोटा जाइ छलियै, ट्यूशन करै लए जाइ छलियै, पाँचमा तक तऽ दुनू गोटा रहलियै साथ, आ ओहिके बाद जे छै से तू पढ़ाइ छोड़ि देलही, लेकिन हम तऽ पढ़िते रहलियै। हँ, एको बेर तू नहि ध्यान केलही। फेर हमरा बियाहो शादीके लगलै तैयो हम तोरा छोड़ ना, तू कहलियौ। बहुत निदर्दी छै, बुझली ही? हम तऽ गलती केलियै कि तोरा से प्यार केलियै। काश कोई दोसर आदमी से केने रहती न तऽ एते निदर्दी नहीं होल रहितै। मंगला अपन तऽ तू घर बसा लेली, लेकिन कभी हमरा बारे में सोचली कि एकर हाल की होते? तोहर याद में, तोरा चक्कर में अभी तक हम बियाह नहीं केली। बियाह नहि केलही? गिमे गिमे मंगला, आब तू हमरा की कहऽ चाहै छी? हम तऽ कहै छौ, हमर बात तू मान। हम तोहर जे छै सच्चा हम प्यारी छियौ। अगर सच्चासँ हमरासँ तू प्यार करैत हेबही तऽ हमर बात तू मान, तू चलि जो। हमर दुल्हा बड्ड खराब छै, देखतौ तऽ चारि चूड़ीके मारि तोरा मारतौ। हम कतहु नहि जेबो। चल हमरा घर चल। आइ कम से कम नहीं कभी जे कम घर चल, एक कप चाय पी ले, एक गिलास पानी पी ले। एते तू निदर्दी बेवफा सनम तू निकलि गेलही, ई कहियो नहि हम सोचि सकै छलियै अपना जिंदगीमे। अच्छा एना नहि कर। ललमुनिया। ठीक छै, चल। आओर सुन ने, चलो मंगला। हाँ। ठीक छै, तू रख, हम चाय लऽ कऽ आबै छी। अरे कहाँ जाइ छी? चाय तऽ हम बादोमे पी लेबै, पानी तऽ चाय बादोमे पी पी ले लेबै। ने। जानै छी, एक बेर तऽ कहलियै जे हमर दुल्हा आबि जेतै तऽ बहुत एकदम। लेकिन तोरा से मिलला हमर बहुत दिन भऽ गेलै। हमरा से मिललही ने आब? हम्म। आब तू चलि जो। नहि, एना केना जेबै? रे, मंगनी में जे छै से फजियत करऽ लगतौ हमर दुल्हा। ये धरती, चांद, सितारे, ये नदिया, पवन, घटाए, मिट जाएंगे सारे जमाने, मेरा प्यार रहेगा हमारे। मुझे सीने से लगा ले, मुझे आंखों में बसा ले, मेरे भोले साथिया, तुझे दिल दे दिया, मेरा दिल ले लिया। तुझे दिल दे दिया, मेरा दिल ले लिया। ठीके कहै छी रे मंगला रे, हमरा बचपना याद आबऽ लगलो। दुनू गोटा कते जे छै से गाबै छलियै, जाइ छलियै। कथी है कारी आहि रे पा गे, ई तू की करै छै गे? ए, कहाँ कुछो यार, जिलेबी खरीदै छियै। ई जिलेबी वाली ई केना हमरा घर में आ गेल जिलेबी बेचेला? केना एलै? जाइ छलै रोड दऽ कऽ तऽ बोलेलियै हँ। यहाँ के हमेशा खाइए खाइए पर मन रहैया, पाइ न कौड़ी आ जिलेबी लिअ तऽ दर कुछो लिअ तऽ दर कुछो लिअ। हाँ तऽ जुलुम होतै तोरा, हम कहलियौ ने चलि गेलै। देख, इएह हमर चिन्हतै हमरा तब ने। इएह हमर से छी। बुझलियौ, इहे बुढ़बा तोर से हूँ। ई कहाँ कतऽ के जिलेबी, कई कई दिन के जिलेबी आ सेहो जिलेबी लेबे ला तैयार हो जाता तुरंत है। अहाँ के आर अंगना घर न देखा दैया, अब तैयार जाइ छी। अरे, ई हमर बिजनेस है, हमर धंधा है। आँय, तऽ धंधा हम रख दिए, हम कतौ भी जा सकै छी, ककरो अंगना, केकरो गली, कोनो गाँव जा सकै छी। अरे बाप रे बाप, ई तऽ जिलेबी वाली तऽ खूब लगैया टच में। ये जिलेबी वाली जिलेबिये खाली अहाँ बेचै छियै? तऽ आओर कथी बेचबै? आँय? जिलेबी के साथ साथ हम अपन दिलो बेचै छी। खोलि नहि दे। बाप रे बाप। यहाँ मुँह मिले जो ना हमरा से। ये जिलेबी, जिलेबी अहाँ कैला बेचै छियै? तऽ की करू? जिलेबी नहि बेचू तऽ की करू? आँय, हमर इहे रोजी रोटी है, इहे रोजी पूंजी है, तऽ की करू? कोन हमरा सियाँ बेटा है जे हमरा कमा के खियात? तऽ सुनू ने, अहाँके जे हम बुढ़ाइयो गेलियै तऽ हमरा में अभी खून है गरम। देखही, देखी तू अपना सियाँ के। अरे मंगला। जेना बुझाइ कि हम मौगी छियै। आँय? रे मंगला, तू ओकरा पता है नहि कि हम छौड़ा छियै। सुन ने, तो अपन राज नहि खोली है। हमर सैं बड़ छिछोरा छै रे, ओहिना पटिया। जखनी बात हेतै तऽ केनाहु गायब होइके तऽ से कोशिश करिहे मंगला। तो अपन, हाँ, तो अपन ए की बुद्धि तू से फुसुर फुसुर बतियाइ छै? आँय, का नहि उहे कहलकै जे जिलेबी केना देबै तऽ हम कहलियै कि 60 रुपैआ देबै। आ कहलियै हमर दूल्हा छथिन बड्ड नीक हाँ छथिन। केनाहितो देतै जिलेबी, 60 रुपये दिए चाहे 100 रुपये दिए, जिलेबी तऽ खबै ने हमहूँ। हँ पसन्द यऽ ने जिलेबी? हाँ पसन्द किया ने रहतै। हँ तऽ अहाँ ले लेलियै? नहि लेलियै ने, अहाँ उएह पूछै छलियै, आब अहाँ एलियै तभी ने खरीदबै। बाप रे बाप। गर्मे छै। सुनू ने, आँय? ओना कैला हाथ लगाबै छी, हाथ से नहि ने छुइयौ। ए खराब भऽ जेतै छुए से, आब हाथे हाथे छूतै तऽ ओ अथी भऽ जेतै ने, अभी टाइट है, फेर गुज गुज करे लगतै हाथे हाथे छुबै तऽ। अच्छा न छुअब, लेकिन अहाँके तऽ छुअब ने। ओना नहि ने करू, गुदगुदी हमरा लगै है। बाप रे गेल हम अपन से के कंट्रोल कर। रे, सुन ने, हम ओने बात में लगबै छौ, तू केना कोशिश कऽ के जिलेबी लऽ कऽ तऽ भाग। से के तू कंट्रोल कर ना। बाप रे बाप, ई मुड़ी मचरा के हम की करिए से नहीं जाए। के मौगिया तू उम्हर के लागै छै, मरहा ना तू। कहलहुँ कि जे कहलियै जे कम बेस कऽ के दऽ दियौ, हमरा दुल्हा के बड़ जे छै से पसन्द छै। सुनू ने। हाँ। तऽ जिलेबी कए किलो लेबै? कए किलो लेबै? 1 किलो ले ले ना, आँय? दुनू प्राणी खायब। ओ 1 किलो? हाँ। नहि यौ, हम 2 किलो सोचै छलियै जे पाइ लेबै। हो तोरा? 2 किलो, 2 किलो पाइ हो। तऽ ठीक छै, तऽ लऽ लिअ ने। 1 किलो ले ना, 1 किलो। आँय? तू की तू जो ना, जो ना, हम ले लै छी ना, हट ना। आँय? हम ले लै छी। सुनू ने, आ पाइ नहि छै। कहलहुँ कि जे पाइ नहि छै। पाइ नहि छै? हाँ। तऽ ओनाहिते तू बोला के ओकरा रोकले छलही। तऽ लऽ लिअ ने। आब हमरो मन चल गेल खाय के जिलेबी। हाँ तऽ लिअ। अरे बा, ई जिलेबी वाली कहाँ भाग गेलियै? आँय? देखियौ ये जिलेबी छोड़ कऽ भाग गेलै। ये कतऽ गेलियै ये जिलेबी वाली? देखियौ कते ईमानदार जिलेबी वाली रहलै जे जिलेबियो छोड़ कऽ भाग गेलै। ले चलू ना घरे, ले चलू ना जिलेबी। यौ अहाँ फ्री के सोचै छी जे घर में राखि लियै। जे है वालो से ले ना गे, रातो खबै आ दिनो में खबै। लेकिन ओकरा बेचारी के तऽ है अखनी अहाँ के खाइ छी। ए, यौ कहूँ घुरि कऽ अयतै यौ? ओतऽ तऽ पाइ दऽ देबै ना। जा। देखियौ श्रोता बाबू, जेनाहिते जिलेबी रहलै फूलल फूलल, तेनाहिते जिलेबी बाली भी रहलै फूलल फूलल। हमर तऽ दिल पिछड़ि गेल, मुदा जिलेबियो छोड़ि कऽ भागि गेलै। देखियौ।